क्या हुआ? माँ ज्वालामुखी भगवती द्वार, हम लोग आ गए कसरौर में। ये लोकेशन है दरभंगा जिला में पड़ता है कसरौर, माँ ज्वालामुखी मंदिर। एक सौ आठ जे हमर सबके यात्रा रहे 108 पंडाल के दर्शन के, अखन हम सब 65 गो भेल हँ, लेकिन हमरो ओहिठमा जे छै से किछु कांड भऽ गेलै, तऽ 2 दिन नहि निकललहुँ। लेकिन अखन जे हम आयल छी, हमरा संगे जे बात करैके लेल चाहै छी हुनकर हम परिचयके मोहताज अहाँके ऑलरेडी प्रीवियस वीडियोमे बहुत सारा वीडियोमे हिनका बीजेपी सब कॉन्फ्रेंसमे, अमित शाह जी कॉन्फ्रेंस पर हिनका गाँवमे गेल रही तऽ दुनू गोटासँ लेने रही बाइक। अखन जे लोकेशन छै ओ छै जय माँ ज्वालामुखी भगवती स्थानके। अतुका की विवरण छै, अतुका की आधार छै और एहि बारेमे की विस्तार छै, मिथिलाञ्चलमे की चर्चा छै, विगत सालों से एकर चर्चा चलि रहल छै। तऽ हम हिनकासँ जानबनि जे आखिर मिथिलाञ्चलमे एहि जगहके की गरिमा छै, किया मिथिलाञ्चल फेमस छै एहि जगहके लेल, आओर ई लोकेशनके की नाम छै। आओर हिनकासँ जनै छी, गोर लगै छी। आशीर्वाद। हमर नाम मनीष झा चौपैते छियै। हम एहिठमा जे ई भगवती स्थान किया फेमस छथिन और एहिठमा जे श्रद्धालु अबै छै, जे मनोकामना लए कऽ अबै छै पूरा करै छै, प्लस अतुका जे घी प्रसादी लोक खाइ छै, कहल जाइ छै जे छै से आइ तक समाप्त नहि भेलै हँ। बहुत सारा हमहूँसब वीडियोमे बहुत सारा कलाकार सबके यूट्यूबमे देखलहुँ हँ। तऽ आखिर एतऽ जे एते प्रज्वलित होइ छै, एते जे लोक अबै छै, श्रद्धाके पाछू किनकर प्रकोप बुझा पड़ैए? देखो, सबसे पहिले तऽ अहाँके चैनलके हम बहुत बहुत आभार धन्यवाद ज्ञापित करै छी और अहाँके दर्शकके आइ माँ ज्वालामुखी स्थानसँ सेहो धन्यवाद दैत आशीर्वाद ज्ञापित करै छी। हम आइ ई हमर 35वां बरस पूजाके पूर्ण भेल और हम घरेमे कलश बैसा कऽ माताके दुर्गा सप्तशती अनवरत करैत रहलहुँ हेँ। 35वां वर्षके पूर्णाहुति पर आइ जयन्ती काटि कऽ कतहुसँ प्रेरणा भेटल और हमर हनुमान मन्दिरके पुजारी जी श्री किशुन जी ई चर्चा कऽ देला। तऽ आइ माँके बुलावा पर हमरा लगैए जे हम जयन्ती चढ़बै लए काटि कऽ सबसँ पहिल एतऽ एलहुँ। ई एकटा उपलब्ध हम 35वां वर्षसँ मानै छी। हम ज्वालामुखीके सम्बन्धमे बेसी नहि कहि एतबी कहब जे ज्वालामुखी हिमाचलमे जे छथि ओतहु हम गेल छी, ओतुको स्वरूपके दर्शन हमरा अइ और एतुका स्थानीय भक्तके माध्यमसँ जे भक्त ओतऽ गेलथि और मैया प्रसन्न भेलखिन तऽ कहलखिन मैयाके जे मैया अहाँ से हमरा सङ्गे चलू, तऽ भक्तके वशमे मैया। अच्छा, भक्त कहलखिन मैया हमरा सङ्गे चलू। अच्छा, ठीक छै। हँ, तऽ माता चलि गेलखिन। माता लेकिन शर्त करा लेने रहथिन जे हमरा कतहु राखब नहि बीचमे अपना घरके अलावे। संजोगसँ अयलथि और देवी देवताके तऽ याचनासँ भरल एकटा बात होइ छनि जे भक्तके कखनो कखनो फेल कऽ दै छथिन। तऽ एलखिन जे तऽ एतऽ एक बेर जरूर भावनासँ कोनो द्वेष भावना लऽ कऽ नहि, और अहाँ एबै सरकारके ओते अवतरित भऽ जेतनि जे कोन भक्त कोन रूपसँ आबि रहल है और सरकार जरूर सब पर कृपा बनेने छथिन। कहै वाली सुनै वाली बाते नहि छै। ओना एहि प्रांगणमे वीडियो कैमरा ई सब एलाउ नहि छै, लेकिन हम एखन हमसब परमिशन लऽ कऽ सरकारके कि अहीँके स्थानके बारेमे किछु बाजल जेतै, कहलखिन हन हँसि कऽ जे हमर वीडियो नहि लेब, लेकिन हमर नामो नहि लेब, बगैर सरकार शीर्षक तऽ सरकारे रहथिन। बुझलियै, जरूर अगर हुनकर नित्य अहाँ माता ज्वालाके नाम एग्जाम्पल एहिठमा 20 साल 25 सालसँ चलि रहल छै, ओ एग्जाम्पल आओर प्रसारित होइ और नेशनल चैनल अबै, इंटरनेशनल चैनल अबै और पूरा व्यू ऑल इंडियाके व्यू होइ मिथिलाञ्चलके पावन धरतीसँ। ई जे परिसर यऽ, हम चाहबै अपन हमरा संग अंजलि झा छथि, हम चाहबनि जे परिसरके पूरा एक एक चीज कनि देखबियौ, कैमराके एक एक चीज अहाँके लागि जायत जे आखिर श्रद्धा समर्थिसँ उपस्थित ई मंदिर गेट छै, गेट नंबर 2 हेतै भए सकैए। एंट्री हम ओहि कातसँ केलहुँ, गेट नंबर 2 छै। पीसी झा जी से जे बात केलहुँ मंदिरके पास, मंदिरके पूरा विवरण भऽ चुकल छै। आब हम अपन जे छै से सहयोगीके संगे एहिठमा आयल छी। हम मंदिरके अन्दरके अलाउ नहि छै, सरकारो इएह कहलखिन हँ, तऽ हम बाहरके कहलखिन हँ एलाउ छै, तऽ बाहरके हमसभ किछु दृश्य देखा सकै छी। आखिर फेर सवाल वएह खड़ा होइ छै जे आखिर सरकार एकरा पर्यटन क्षेत्र किया नहि। हमरो इएह मुद्दा रहत। आइ आइ नवरात्राके दिन छै, दशमी छियै माता रानीके, ओहि नवरात्राके दिन हमरो इएह सरकारसँ आखिर जखन अहाँ पारसमणि धाम, रहुआ संग्राम आओर भवानीपुर दुनूके पर्यटन क्षेत्रमे करोड़ के करोड़ रुपया दए सकै छी, तऽ आखिर एहिठमा एते जे जोड़ित उदाहरण छै, एते बड़का पूरा हिनकर उपाधि छनि, तऽ आखिर एहि क्षेत्रके किया नहि डेवलप कयल जाइ छै? एहिके जे रोड छै ओकरा 1 लाइनसँ 2 लाइन किया नहि कयल जाइ छै, ताकि जे बाहरसँ लोक एता ओहि भावनाके साथ माता बहिन एता, शौचालयके व्यवस्था रास्ता पर, मतलब कहैके मतलब आखिर अहाँ यदि मिथिलाञ्चलमे अबै छी तऽ ई प्रसिद्ध स्थल किया नहि छै? आखिर अहाँ जखन वोटके कालमे अहाँके ब्राह्मण समाज याद अबैया, आखिर ओ ब्राह्मण समाजके बीचमे जोड़ित उदाहरण माँ ज्वालामुखी कते प्रसिद्ध छै, चामुण्डा स्थान छै, પછી ई अहाँके लोकेशन छै कसरौर, कसरौर ने सर? कसरौर, भगवती कसरौर, भगवती ज्वालामुखी कसरौर, माँ ज्वालामुखी भगवती कसरौर, माँ ज्वालामुखी कसरौर, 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 कसरौर। आखिर अहाँ श्यामा मंदिरमे करोड़ के करोड़ रुपया दए सकै छियै, काली मंदिर मधुबनीके वएह हाल यऽ। आखिर मधुबनी मिथिलाञ्चलके धरती, मिथिलाञ्चल, मिथिलाञ्चलके गौरव, मधुबनीके पाछू सरकार किया नहि डेवलप करै छै? कहै छियै 12 गो लोकसभा क्षेत्र छै, 24 गो विधानसभा क्षेत्र छै, आखिर वएह मिथिलाञ्चलसँ भले केओ M L A M P रहता, गोपाल जी ठाकुर रहता या संजय सरावगी रहता या नीतीश मिश्रा रहता, तमाम हम मीडिया से हमरा हुनका सब सवाल वएह उठैया कि आखिर यदि अहाँ ब्राह्मण समाजसँ अबै छी, अहाँ ओबीसी के मार्केटिंग नहि करू, एस सी एस टी के मार्केटिंग नहि करू, हिन्दू मुस्लिम मार्केटिंग, आखिर अहाँ जाहि धर्मसँ छी ओहि धर्मके विकासके लेल अहाँ किया नहि एहि क्षेत्रके लेल जे एहिठामसँ लोक माँ वैष्णो देवी यात्रा करै लए जाइए, आखिर ओहि क्षेत्रके डेवलपमेंट पर अहाँ सब किया नहि ध्यान दै छी? तमाम एम एल ए, एम पी आ सरकारसँ वएह सवाल रहत जे आखिर किया एहि चीजके जे अहाँके सामनेमे यऽ ओहि चीजके किया नहि डेवलप करि लै छियै? तऽ सवाल बहुत सारा छै, सवाल एहि सवाल बहुत सारा छै, बहुत सारा सवाल छै। सवाल फिर वएह छै सरकारसँ, अहाँ सी एम सँ पी एम के सपना देखै छी, बहुत बढ़िआँ छै, लेकिन माँ ज्वालामुखीके आशीर्वाद लेओ, एहिठमा आउ आ एतुका क्षेत्रमे देखियौ कि आखिर की जरूरत छै। रोड 1 लाइनसँ 2 लाइन हेबाक चाही, मन्दिर परिसरके डेवलप करियौ, जाहिसँ अहाँ भवानीपुरमे जा सकै छी, दरबार बढ़ा सकै छी, फंड दए सकै छी अपन, वएह सब द्वारा बहुत सारा चीज छै, बहुत सारा एहिठमा एहिठमा आउ, एक बेर मौका दियौ। जे भी श्रद्धालु छी मिथिलाञ्चलके पावन माय बहिन, दीदी बहिन, भाय बहिन सबके इएह रिक्वेस्ट करब, यदि अहाँके कोनो भी तरहके त्रुटि या कोनो भी कष्ट या परिवारमे खलल या कोनो भी सुरक्षा या माता रानीके जते वैष्णो देवी जाइ छी ओहो अहाँके लोकेशनमे यऽ 30-40 किलोमीटरके रेडियसमे यऽ, अहाँ आरामसँ माता रानीके आशीर्वाद लिअ आओर एतुका एग्जाम्पल अहाँके एकसँ एक भेटत। एहि बातके सङ्गे हम अपन अंजलि झाके सङ्गे मनीष झा एखन कसरौरमे जय माँ ज्वालामुखीके प्राङ्गणसँ छलहुँ। अहाँ सबके यदि वीडियो नीक लागल हुए, TV Times news network in Bihar, Ashutosh news Instagram आ मनीष कुमार फेसबुक पेजके लाइक सब्सक्राइब कऽ दियौ। अखन अपन वाणीके विराम दै छी। जय श्री राम, जय माँ ज्वालामुखी। जय माँ ज्वालामुखी।